देखियो सब अपन-अपन घाट के तैयार के रहल छै। कनी देर में सब अपन-अपन घाट पर केलो गाछी लाब के गाड़ देते आ तके बाद देखे में जे सुंदर लागत अरे बाप रौनक खुल देखबे आहां। देखियो इ जे छै सब बेदरा सब छै इ सब अपन पानी में नहाइयो रहल छै इ सब पानी निकल-निकल घाट पर देबो करते ते के बाद नीप देल जेते आ तब केला गाछी गाड़ल जेते। आ बस एनहुका काम खत्म तब शाम के आबू सब कुछ लए के चढ़ौआ सब करू। इहो जे छै छठ करे के लेल स्पेशली बनायल गेले ये। एठिना जे छै सब कुछ केला उला लागल छै देखियो सब अपन टायर ट्यूब सब कुछ जोगाड़ लए के उतरल छै कियाकि पानी जे छै बीच में बहुत छै आ इ बच्चा सब के छै छोट-छोट छै ते लए के अपन-अपन सब जोगाड़ लए के छै। ए बुढ़वा बेदरा के देखियो ओकरा टायर पर लटकल छै केना के देखियो। बच्चे छठ साल में एक बेर आवे छै सब अपन जे छै उमंग मस्ती में रहे छै सब खूब आनंद ले छै पूजा के। इ छिट्टा सब में दै ले जे छै शाम के लेल तैयारी के रहल छै। अपन धोय के बढ़िया से साफ-सुफ के के कोनिया छिट्टा फल जे भी फूल सब सब कुछ तैयार के लेल जाय छै। देखियो एमे पिठार प्लस सिंदूर से लगा रहल छै। ए के बादे जे छै एमे जितना भी सामग्री छै फल से लए के फूल जे भी प्रसाद के रूप में ठेकुआ खबौनी सब बने छै ओहो सब देते। देखियो इ जे हाथ में लकड़ी के छै ए पर ठेकुआ के डिजाइन बन रहल छै। डिजाइन देखाबते है त बाहरी जे भी छै जे बिहार या मिथिला क्षेत्र से बिलोंग नै करे छै उ सब खाली बुझे छै कि या ठेकुए टा होय छै। ठेकुओ के अलावा बहुत कुछ बने छै। आ प्लस जे छै ए ठेकुआ के हमरा सब जे छै खजूरियो कहे छिये ते एकर नाम खजूरियो छै। आ बाकी जे छै ठेकुआ के अलावा खबौनी पिरुकिया भुसवा इहो सब बने छै। देखियो एकर नाम छै भुसवा। एकरा जे छै चावल के आटा चीनी दूध सब मिला के हल्का-हल्का पानी वगैरा मिला के एकरा गोल करे छै आ लड्डू के तरह इ खाय में एक नंबर लागे छै मस्त। देखियो इहे जे छै खबौनी भेल आहां के। इ गेहूं के आटा चीनी सब मिला के में आहां घी ती मिला के सब कुछ दए के बना सके छीये। देखियो इ लगा रहल छै पिठार आ पिठार पे इ आरत भेले एकरा साइड देल जाय छै। फल आ जे भी सब्जी सब रहे छै सब पर चिपकायल जाय छै। एकरा संग-संग बधियो रहे छै। बद्धी चिपकायल नै जाय छै बस आरत के जे छै चिपकायल जाय छै। इ कपड़ा के बनल रहे छै पतला पतला टाइप के। जे घड़ी के इंतजार रहे छै सबके उ घड़ी चल एले। संझुका अर्घ टाइम के जे छै वीडियो छिये। सब अपन-अपन घाट पर पहुंचल छै देखियो। सब कुछ रेडी के के राखने रहे छै जब समय होय छै तब जे छै व्रत जे करे छै उ पानी में उतरे छै ओकरा सब कुछ छिट्टा कोनिया सब देल जाय छै उस भगवान के समक्ष जे छै लए के खड़ा होय छै आ प्रणाम के के फिर राख देल जाय छै। अगला सुबह जे आवे छै फेर तब अंतिम जे छै समापन होय छै तबे जे छै व्रत जे केलके ये उहो कुछ 36 घंटा के बाद कुछ मुंह में ले सके छै प्रसाद खाय के बाद जे छै।